हम कुसुम झा एकटा बात कहै छी जे आब बूढ़ सूढ़ सबके कते बूढ़ो अपना बच्चाके किया सिखेबै आ कते बच्चो सब अपना बूढ़ सबपर ध्यान नहि दै छथिन। लेकिन बूढ़ सब, हमर दाइ कहै छलैया जे हम भोगल बात कहै छी, तऽ हमसब कहै छलियै की कहै छै दाइ, लेकिन आब बुझै छियै भोगलके बात होइ छै प्रैक्टिकल। आब लोक कहै छै जे केने छियै, एक्सपीरियंस ओकरा कहै छै। तऽ आब बुझै छियै जे ताहि दिन दबाइ सब नहि छलैया, नेट सब नहि छलैया, तऽ उपचारिते सब करै छलैया। ई बात दाइए बता दियौ, ओ फल्लाँ चिल्लाँ ओ बताबै छलैया, तऽ ओहीसँ आदमीके सही भऽ जाइ छलैया। तऽ आब जे छै से ओकरा प्रैक्टिकल। आ आबक बच्चा सबके कहियौ तऽ मुँह कान चमकायत नहि। ओहि बात पर ध्यान दियौ जे की कहि रहल छै, अमल करियौ। आओर ओ बात सब याद अबैया तऽ सहीमे प्रैक्टिकल बात छलैया आओर सत्य बात सब छलैया, जेकि आब डॉक्टर शुरुएसँ प्रैक्टिकल करै छै तऽ देखियौ सक्सेसफुल होइ छै। आ इंजीनियर सब जे छै से कहै छै ई इंजीनियर की छै, इंजीनियरके बच्चा सब प्रैक्टिकलमे नहि बैसत, पढ़ऽ तढ़ऽमे बैस जायत तऽ प्रैक्टिकलमे नहि बैसत, तऽ ओहि दुआरे बच्चा सबके दिक्कत होइ छै। तैँ बूढ़ बुजुर्गके बातके इग्नोर नहि करियौ, आर प्रैक्टिकल ओकरा सबके बीतल बात जे रहै छै ओ बात बतबै छै। ओ बात बतबै छै तऽ तखन ओकरा बोझ लगै छै बात, लेकिन जहन सामने अबै छै ओ बोझा तखन बुझल रहतै तऽ हल्का लगतै। तऽ भोगल बात ई बात आब हमरा सबके समझमे अबैया, भोगल नहि प्रैक्टिकल एकरा कहै छै। कोनो काज केने छियै, खाने बनेने छियै, सिलाइए सिखने छियै, किछो केने छियै तऽ बुझ हमर दाइ सब कतेक मौनी कर छोड़ा छोड़ा कऽ हमसब आनि दियै तऽ मौनी बना दै, ई बना दै, ओ बना, कतेक लुरि सब आइ लुरि सबके बतेने रहितै तऽ कतेकके अथी भेल रहितै। लेकिन हमहूँ सब नहि ओते ध्यान देलियै आ ओहो सब बच्चा छै बच्चा छै नहि ध्यान देलकै। तऽ ई सब चीजके अथी भेल। आब देखै छियै ओ कते आगाँ बढ़ि गेलैया। जय मिथिला जय मैथिली। तऽ अहिना अहिना हम कहावत सब बुझल सुझल बात सब लऽ कऽ हम कुसुम झा कुसुम समूहसँ बाजि रहल छी।